हाँ ओइ सार के कहीं नीक से रह जाए तो कुट्टी कुट्टी काट देबे सार के। हमर बात जे नहीं मानलकै त ठीक नहीं होते ओकरा। हमर नाम कही ओकरा तू आ कही दही सचेत भ जाइला, आ नहीं सुनलकै त सार के घरे से उठवा देबे। अच्छा होते ले आइ रो। हाँ केकरा कहै छी घर से उठा देबै? तोरा कथी भेलो, तू अपना काम से मतलब रखा ना। तऽ सबके जे एना जे धमकिएबी तऽ कनिको अपनो घर के लागी सोच ना। हमरा घर पर क्यों उड़ी उठेते हो? सार के उड़ी काट देबे तकरा। हाँ उहे तऽ खाली गुंडा फरोश वाला काम कर ना। तोरा कोन काम है? जा अपन काम करेगा, झूठे के बोलने हैं। भैया कतऽ हौ? हमरा नहीं था, जा। एहे भैयो नहीं है घरे, आ ई सार चोटा निकल गेलै। जाइ छियै फूलो के आ तकर बाद मनसा कनिया के दुनू के धमकियबै छियै। भैया ई रहे है तऽ केकरो धमकियब नहि सकै छियै। ये हमर मौका है। फूलो ए फूलो फूलो आब नहि लगै छी, बड नीक लगी, नीक लगी। फूलो छोटका बाबू, छोटका काका जी। एहे, खुश रह। मॉडलिंग फैशन के तैयारी भऽ रहल है की तोरा? आय कनिको जेठ छोट के संस्कार नहीं सिखने छा? कथी भेलै छोटका बाबू? जेठ हबे तऽ गोर नहीं लागऽ पड़े है कि भैया तोरा नहीं सिखेबे हा? खुश रह। कथी भेलै छोटका काका, कथी भेलै? कथी भेलै? हाँ। घर में जे आदमी अबे तऽ पानियो नहीं दैला चाहिए। ए पानी? हाँ बैसू बैसू, लागि बैसू न, बैसू न, केना खड़ा छ, बैसू न। उहे तऽ भैया हमर बाल बच्चा कथू करे आ हमहूँ कथू करे छियै तऽ हमरा फटाक चिंता देला चलि आयल, आ तू सब जे करबी तऽ कथू कहै ई कथी है? आँय कनिया, ए कनिया, हाँ, छोटका बाबू। ए घरिया बा। पानी लऽ के अबै छी। पहिले ए घरिया बा ने तऽ पानी लऽ के दिया। ये बा। आँय हे, एकरा कनिको संस्कार नहि सिखबै छ? कथी सिखै, कते नीक तऽ है। हे कथी नीक है, कथी नीक है? गाँव घर में रहे आदमी तऽ एहन ड्रेस पहिरे आ एहन ड्रेस कि सब मिश्र बाल सब पेन्हे है। आ देखै छियै भैया मन बहरा के रहे एकरा। आ बाहर रहल आयल है तऽ ओकरा ओहने ड्रेस ठीक लगै छै, अपन घर में लगबै, बाहर तऽ नहि लगबै ना। हट बे। आब हम बुझि गेलियै हमर बाल बच्चा कथू करे है। हमर भैया डायरेक्ट औरी उठा देला आ एन्हा ओकर धिया पुता कथू केला तऽ कुछ नहीं। एगो के सार के देखै छी गुंड पानी करे, एगो एनहर हीरोइन बने, मॉडल बने, मॉडल। छोटका बाबू। भेलै कथी से कह न, केला तऽ फिन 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 कहै छा। पिनकतै नै हैं? कथी मुँह तकै छ टकर टकर? आइ हम अतही रहबै, अतही खेबै पीबै, जा खाना बनाबा। जाउ भोज कुछ आनि देबै तऽ खाइ। आराम से कहि सकै छी। कथी आराम से कहतै? लागि दै छी। कहली बैस न, बैस न, छोटका बाबू बैस न। आ तू कथी करै छी हैं? हम गप करबै ना। हमरा से तू बात करबी? गे तोहर बाप तऽ मुंह उठा के हमरा से बाते नहीं करे हो, आ तू ओकर बेटी बा के हमरा से बात करबी? साचो हो बाबू? बाबू के नाम से तऽ डर से चिक चिक भऽ जाइ छै। बाबू एक के थप्पड़ ने जोर कुछो तू तऽ खाइ अलग या। कथी आनो? कुछो आएंगे ना। जोर आएंगे? के लाठी ने कान खोल के सुन ले, आइ भरि दिन तही रहबो, चाहे भैया आवे चाहे सार गुंडा आवे, केकरो से आब नहीं डराय के। बहुत डरा गेलियै हम। के घरे रहै छियै ई सार की बंठी डटैत रहे, आइए अबै छियै तऽ भैया डटैत रहे। आइ दुनू के हम डटलियै, कलेजा के ठंडा मिललै। गे छौरिया गे कहते छी का नाम है फरल गे, गे तोरे ना काहे मुंह लटकैले छी? कथी होलो तोरा? हम कैला मुंह लटकैने छी? हाँ तऽ बोलबे तब ना बुझबै। आगे मौसी तू ना देखै छी कथी गे? मलकनिया हौ तेकरा जोरे फुसुर फुसुर उ बात करैत रहै छौ। अरे पूछो बात करे छे तू कुछो सुनलही आ बुझलही आ? जे कही गे मौसी हमरा ना नीक लगे, हमर देह जरैत रहियो। अच्छा चिंता न कर, मालिक घराना के है, ओ यदि कोनो बात बोलबो केलै आ नीमन से बोललकै ओकरे जगह जमीन में तऽ रहै छै, तऽ कहीं कोनो बात नीमन बतिया लेलकै तब तऽ अपना सबके रह देतौ ना। देखिए मौसी एक दिन ना बड भारी पड़तो। अच्छा तो टेंशन न ले, तो गाछ पे चढ़ आम तोड़। हमरा से न होतो गे मौसी। के तो बड़े सुस्त भेल जाइ छै। गे मौसी सुस्त के बात न है, काल्हि नाचित रहियो ना रोड पर, गीती गड़ गेलै गोर में। अच्छा ठीक है, हम छड़े के कहबै। गे मौसी, लेकिन ई नीक बात ना हो। उ छौड़ा के समझा दही न तन हम ओकर गर्दन काट देबो। ओहन बात बोलबो ना कर, बुझले की ना? चल जल्दी से। हमरा न नीक लगियो गे मौसी। त ठीक है, कोनो बात नहीं। हे भगवान, छोटका बाबू के कथी दिए हम खाइला? नहीं दे कुछ, कथी दिए खाइला? कुछ दो दू नहीं। हमरा देखी तिल हरिये नहीं तो ठोसरी पकड़ के रगड़ दे देबी। कतै आय जंगले आय कथी भ गेलै छोटका बाबू के कैला एना करे है? मौसी मौसी हां कहिए कुछ दो दियो खाइला, हम जाइ छी, हमरा बाहर जाइ के। बुझिया गई नहीं है, हमरा अकेला छोड़ के नहीं जाओ, हम अकेला रहो, बुढ़वा तो हमरा पेड़ के खा जाए। आई बर्दाश्त करू, आई हमरा जरूरी काम बाहर जाए है। दोसर दिन बल्कि चल जा, छोटका बाबू बड़ रग रहा है आदमी। हां ये जाइ छी छोटका बाबू। हे भगवान, कथी भगले ई बुढ़वा के? आइ भेगी बिल्ली के ना शेर भगले। कन्या देखी हमर बेटी कते फुर्ती है आ कन्या के कीड़ा निकले देह में कथी भगा ले। हे कन्या, अरे बाबू कहिया दिन पर दिन कोढ़िया ढल जाइ छै। आय लोग त फुर्ती के अबै देह में आ तू आर देखै छियै यार। आइ तनका बेसी नहीं बज रहल छै छोटका बाबू। रो बही के भैया बाज दल के त किछ नै आ हम बाज दल त बेसी भगलै। रसे रसे बाबू बाबू आय त सुनत नै त अहिले काटि दे। ए ओकरा त के डरेतै आ डराय वाला हम नै छी। आइ गे बाप ये संस्कार छै हौ। आइ ई हमरा लागी लोल के ई तोरा लागी। सीख लिए हम जहर तहर मिले। जहर मिलबे हे कहानी। धिया पुता खा लेल के त की बोल? आ कथी बनबै छै आब? कतऽ गेलै छोड़िया? हैं बाबू अब ओकर मन कतौ गेलै, जाय दियौ न, कोनो काम होबत हमरा कहू ना। ए हमर बेटा चलि जेतै घुमै ला त भैया के नजर रहतै हमर बेटा पर कहिया गेलै आ ओकर बेटी जे जेतै त भैया के नजर कथी भेलै? आय नजर में कोई टकुआई भेज देलकै त हमरा के लागै छै बाबू? आबा दियौ बाबू के तब कहबै। जा चाय बना के लके आब जा ना। रुबै के बड़का भैया जाले उठे घरे ताले हम तो खा के टाप रह दी नहीं डॉक्टर न बात सुनबै। मौसा, ओ मौसा, ओ केनी गेला हो? फेरू मौसी हमरा गाड़ी पड़तै। मौसा त खाली बेपते रही है। चलो तोरा कहले छलियौ, देखै छी। ओ मौसा, अरे काहे हला करै छै? भनसारा बनैले तो सा। आहा मार दियो रे। देखी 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 झगड़ा करै छै गे। गे के देखी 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 गे मर जतै छोरा ओना कैला मारै छी? कथी भेलौ तोरा? काहे ला मारै छै हमरा बोलता? काहे कोनै छै बोलबे तब न बुझबै। बोले ना नेपी। जे भनसा ना बनेलकै तैला मार करै छै। ना के मौसी बोले ना मारै छियौ। त बोलबे तब न बुझबै। ई छौड़ा मलकिनी से बतियाय हो तो हमरा ना नीक लगे हो। हमरा डर लगे गे मौसी के कुछो भ नहीं जाए। हमरा का होतै? हां मलकिनी गोली मार देते हमरा। ना कुछो ना होतै, जे बोलै है से बोली तब न बुझतै। हमरा से बोलै त नहीं घर उजारतो। ये मौसी, ये मलकिनी बड़ नीक आदमी है, ओकरा बारे में गलत ना सोचही। कह दै छियौ। ये छौरिया के त दिमागे न ये बड़का आदमी के बड़का बात होई है। देखल ही ना छोरा के औंठी देले घर दुआर सब उजार देतो। चले जाबे बैठे रे रे मौसबा कहाँ गेलो? भनसो ना भेल हो। ये मौसी, ये मौसा त तेज निकलौ। कहाँ गेलो से? मौसा त गांजा पी छौ। देखलाई केनो गांजा पी के वो बोर गेले कत नहीं कत। यार तोरा नसीब में हो दोनों के जे डीजे पर डांस करत। हम कही छियौ ना डीजे पर डांस करे में न नीक लगे। हम तोरा पहले कहले रहियो जे मौसा के ना बोला ना ताके जो रे मौसा तोहर गाजा में बड़े चालू हो निकल गेलौ ना। ले छौरिया जल्दी से चूल्ही पजार। हमरा से न हो तू के मौसी। भूख लाग, खाना बना ना गे। भूख लागल हौ, चल ना जो मलकिनी ला दे तो खाइला। अरे बा हला ना कर, हम अपने बोलबै छी, जल्दी से बनाबै या जल्दी नाचे जाय पर। एहि छोड़िया के कनिका सिखबही, बड़का आदमी से जान पहचान बढ़ावे के पड़ी है। दिमाग रहते तब ना चुप ले सीखते। तू। हटे हटे जल्दी से भंटा के चीर, ये केहन केहन सड़ल भंटा उठा के लैले ह। देखी तो भंटा के खेते रे, सबे छौरा सब हे बदमाश से। देखी त देखी त किन जे कहाँ लू, ई तो मांग के न लू। अच्छा ठीक है, ले भनसा वाला अबै छी। हाँ बना, भूख लागल हूँ।